हम अखन उपस्थित छी जयनगर कमला पुला, कमला नदी में जे नवनिर्मित नया पुला बनि रहल है ओहिके ऊपर में, आ हमरा बगल में देख सकै छी पुराना पुला एहि शाम से उत्तर के तरफ जे दृश्य दिखा रहल है, तो लगभग 1 किलोमीटर के बाद नेपाल के सीमा प्रारंभ हो जाइए। आ एहि पुला के बारे में पहले जेना कि हम बतेने रही कि जे एहिठाम के इंजीनियर सब बतौने रहे कि मात्र एहि पर छोटा गाड़ी चलि सकैए। ई जल संसाधन विभाग के तरफ से बनि रहल है जे कि जल संग्रह कयल जायत आ 12 महीना नहर में किसान सबके पानि देल जेतै खेती करऽ के लेल। लेकिन अखन जे वर्तमान में देखै छी लगभग जते दूर पुला बनि चुकल है अहाँ देख सकै छी, तऽ चौड़ाई जेनाहिए पुरना पुला के छै लगभग तेनाहिए, ताहिके हिसाब से तऽ एहिके ऊपर में बड़को गाड़ी चलक चाही। लेकिन देखऽ वाला बात है कि अगाड़ी एहि पर की केना योजना है आ चलैए कि नहि चलैए। बेसी उम्मीद हमरा लागि रहल है जे प्रकार से ई पुला बनि रहल है ताहि पर बड़को गाड़ी चलत। लेकिन जेना हमरा बताओल गेल रहै, हम अपने वीडियो में बतौने रही, ताहि दुआरे फेरसँ जानकारी दऽ दी अपने सबके सुधार करैत कि जे पहले बताओल गेल है कि पुला के ऊपर मात्र छोटका गाड़ी चलत। आ ई विशेष रूप से ई पुला जे जल संसाधन विभाग के तरफ से बनि रहल है, जे कि कमला नदी में अखाड़ महीना में बहुत पानी अबैए लेकिन अखन कम है, जाहिसँ कि एकरा संग्रह कयल जाय पानि आ 12 महीना खेती के लेल किसान के देल जाय। आगाँ देखऽ वाला बात है। ओना ई योजना बहुत लंबा है, अखन बहुत रास काम बाकी है, काम प्रगति पर है। लगभग पुला के काम 75% समाप्त है, लेकिन एकरा गाड़ियो बहुते काम है। अइया जे से कर्मचारी सब के ठेकेदार है आरकेश जे बेगूसराय कंपनी है, आई हमरा सामने में जे मजदूर सब है बंगाल के, ओना इनका सबके कोनो जानकारी नहीं जे किछु बतायत इनका सबके जे काम करऽ के। अहाँ सब किछु आप लोग बता सकते हैं कि इसके बारे में क्या है? कुछ तो मालूम नहीं होगा। चलो एक इनका सबके कुछ मालूम नहीं है, ई सब तऽ जे काम देल गेल कऽ रहल है। वर्तमान में हमरा अखन एकोटा कोनो इंजीनियर से भेंट नहीं भऽ रहल है, जब भेंट हैत तऽ अगाड़ी एहिके बारे में और कुछ बतायब। 1 किलोमीटर के बाद नेपाल के सीमा प्रारंभ होइए। नेपाल सीमा में लगभग 4 किलोमीटर गेला के बाद झुलंगे पुल, जकर वीडियो हम देखा चुकल छी, अहूँ सब जगह झूला पुल है, आ ओहि पुल पर सेहो बहुत अखन जे से लोग के भीड़ रहैए, देखऽ के लेल जाइए। एहिठाम कोनो इंजीनियर तऽ नहि मिलल, लेकिन वीडियो बनबैत देख कऽ नीचा से एकटा कर्मचारी आब जे रहै हल्ला जरूर केलक कि क्या कर रहे हैं क्या कर रहे हैं। तऽ हम हुनका से कहलियनि कि हमरा किछु जानकारी चाही पुला के बारे में, तऽ ओ कहलनि कि ऑफिस छै बगल में जाकऽ बुझि लिअ, वएह ठाम जानकारी मिलत। ओना ऑफिसोमे गेलासँ कोनो फायदा नहि, किया तऽ एहिसँ पहिलहु एकटा अधिकारी मिलल रहै तऽ हुनकर कहनाम रहै कि पुला पर जाकऽ देख लियौ, पुरना पुला पर एस्टीमेट के पूरा बोर्ड लागल है, ओहिमे जाकऽ पढ़ि लिअ। ओहि बोर्डमे जाकऽ पढ़ली तऽ ओहिमे लिखल है कि मार्च 2023 में एकरा समाप्त करैके छलैए, लेकिन अखन 24 के मार्च आब शुरू हैत कनि दिनमे। आ ई बहुत काम, ई पुल्ला के 75% काम समाप्त भेल, लेकिन 25% पुल्लोमे बाकी, ओहिके बावजूदो और बहुत काम है जे प्रकार से कि एस्टीमेट में लिखल है। जल संसाधन के लेल पूरा संग्रह बड़का बड़का बांध बनाबऽ के बहुत काम बाकी है। तऽ देखऽ वाला बात है। ओना सरकारी काम है, लिखल किछु और रहैए, होइए किछु और, अहाँ जे से ओना बौआइते रहि जायब। हमरा सब तऽ जे प्रकार से काम है तभी बुझब। अखन वीडियो के अति समाप्त कर रहल छी। अहाँ सबसे निवेदन कि वीडियो के अधिक से अधिक शेयर करी। जय मिथिला, जय।